बाप रे बा गे बहु गे बहु रे कनी जोर लगा ने गई अरे चोट नहीं लगा देखी ना कोनो कोनो ककरो बजा के लाने से हां छोड़ के चल जी एते दिक्कत होइए कहै छी जे नैहरा चलि जैतियै तऽ ओतऽ भौजाइ बहिन सब हमर ठीक कऽ के दितियै केनो तऽ शरीरके हमरा आराम होइ। खाइत खाइत गर्मियो लग जाइ है। बाहर बाहर ने की भेल? कहलियै कि हमरा बड़ दिक्कत होइए बुझली, उठा हम तऽ बैठा बुझै छियै कि आब ई बच्चा होयवला है तऽ दिक्कत तऽ होबे करे है। सुनू ने, कहलियै कि जे एना तऽ कए गो भेलै, नुकसान भऽ गेलै, आब ई पहिल पहिल केना केना कऽ के सुधरल छी, कहुना कऽ के भऽ जाइ नीक जकाँ। हमरा नैहरे पहुँचा दियौ ने, ओतहि भऽ जेतै तऽ नीक रहतै। तऽ नैहरामे नीकसँ होतै, हियाँ नहि नीकसँ होतै? हैं? देखियौ, एतऽ कोनो मौगी मेहर नहि छै। अहाँ चाहे अहाँके बाबू की करथिन? बाहरेसँ ने जोर चित के आनि देबै। तऽ चाची आरके बोला लेबै, जब दर्द होतै ओहन होयवला रहतै ने तऽ बोला लेबै, बुझलियै? अपना बहस चलबै छै ने तेँ एना होइ है। अपना घरके लोकके बात अलग होइ छै। ओहिमे हमर साउस जिन्दा रहितथिन, अहाँके माय, तऽ हमरा टेंशन नहि छलैए, लेकिन हम असगर छी, मौगी मेहरवला बात छै, की करबै? ओ तऽ अहाँके मतलब हम आ बाबू मिलके अहाँके टेंशन दै छियै? से कहाँ कहलियै, टेंशन नहि दै छी। कहलियै कि जे एहन स्थितिमे ने हम पहिने चलि लेती। आब एक महीना देखियौ, बचले छै। नहि, एक महीना बचल है ने तऽ एतेक काम धाम नहि करू, कनि आरामो कयल करियौ, बुझलियै कि नहि? ये तऽ भनसा भात करही पड़ै छै, रोटी बेलही पड़ै छै, बर्तन माँजही पड़ै छै, अङ्गना घर करही पड़ै छै, सब किछु तऽ करही पड़ै छै। ओतऽ रहितियै तऽ 15 दिन कमसँ कम आराम करितियै ने। भौजी छी, हमर बहिन छी छोटकी। एतऽ हमही कनि बना लेबै, की दिक्कत? आओर देखियौ, हमेशा नहिरा नहिरा नहि करू। यहाँ मरै चाहे जिंदा रहै, आ मरतै किया? ओहि बेर तऽ गलती रहै हमरे अहाँके। ओ बात नहि छै, कखनो कखनो धारकके बात होइ छै। भऽ सकै छी एतऽ हमरा चलिते नहि होइ, एतऽ हमरा नहि धारैत होतै। अहाँके कहैके मतलब एहि पहिल खानदानमे बच्चा बच्चा नहि धारे तऽ ओनाहिते हम पैदा भऽ गेलियै? अहाँ सब बात उल्टा किया सोचैत रहै छी? हम उल्टा नहि सोचै छियै, उल्टा अहाँ सोचै छियै, बुझलियै कि नहि? देखियौ, ओतऽ देखऽ सुनऽवला भी छै। आ भऽ जेतै ओकरा बाद 1-2 महीना बाद बौआ जब 1-2 महीनाके भऽ जेतै तऽ हमरा लऽ आबी दागरी करा के, पंडीजी से दिन देखवा लेब आ लऽ के चलि। मतलब ठानि लेलियै कि जे बेटा करबै ने? से कहाँ कहै छी हम? अगर देखियौ, मन में जब खोट रखे ना लोग तैं गड़बड़ाई है। बिंदास रहियो, खोट नहीं रखू, बुझलियै कि नहीं? अब अहाँके सामने के बात यऽ, 3-4 टा बच्चा रहै आ ओहू बेर अहाँके कहली कि जे हम चलि जायब, चलि जायब, सब धियापुतामे कहली कि चलि अहाँके जायब। कहैके मतलब कि नहि हियाँ रहै जाय छै तैं खराब हो जाए, हियाँ रहै छै तैं बच्चा खराब हो जगह जाए? जगह चेंज कऽ के देखती ने। हमरा जगह उ घर नहि चेंज करैके है, बुझलियै? हियाँ बच्चा होते ओ उत्साह अलगे होते, अहाँके नहिरामे जे होत आब जब ओ हमरा नहि चाही, बुझलियै कि नहि? ये सब किछु अहाँ भोज भात एतै कऽ लेब, लेकिन नीक जकाँ हुअ तऽ दियौ। तऽ हम कहाँ कहै छियै कि नीक जकाँ नहि होइ दै लए चाहै छियै? हमरा जीव थर थराइए कि पहिने 3-4 टा बच्चा नुकसान भऽ गेल छै, 5 महीना, 6 महीना, 7-7 महीनाके, तऽ हमरा बुझाइए एतऽ नहि धारै छी तऽ पहिला बच्चा हम नहिरेमे रहितियै तऽ आ ठीक। हम ई ठानि के रखबै आ ठानि के रखनहु छियै कि धारतै केना नहि। अहाँके इहो बात हम ने गलत साबित कऽ के देखायब। हियाँ होतै तऽ होतै आ नीके सुखे होतै, अहाँ बुझलियै कि बात नहि? किया नहि मानै छी? फेर बात किया नहि मानै छियै? ज्यादा टेंशन होय तऽ आराम करू, आराम करू, बुझलियै कि नहि? ये 2 घंटा आराम केला से की हेतै? ई घर के सब काज करही पड़ै छै हमरा। है, तऽ किछु घरवाली अहाँ छै तऽ करतै के? करतै के? एहन स्थिति हमरा माय है कि बहिन है जे ओ करतै? वएह तऽ दिक्कत छै कि मौगी मेहर कोनो करऽ वाला नहि छै, नहि तऽ रहितियै तऽ हमरा कोनो नहि आ ज्यादा दिक्कत होइ है तऽ कहू, हम बड़की बहिन के यहाँ बोला दै छियै, बुझलियै? रहतै 10 कते 20 दिन दिन। उ अयथिन तऽ 15 दिन, 20 दिन, महीना दिन, तकरा बाद के देखतै? हँ, हँ? तऽ ककरा बौआ ओतऽ के होला के ज्यादा बाद रहै? बौआ होला के बाद 2-3 महीना कोनो हमरा देखऽ वाला चाहिए ने? देखऽ हँ? देखू, ज्यादा दिमाग माने हमर खराब करू। जे बच्चा होइ है हो होबऽ दियौ, आ कोन ठीक रास्ता पेरामे जेबै, कुछ भइए उइए जेतै। किछो आ अहाँके नहि। गाँवमे डाइनो जोगिनी सुनै छियै बड्ड है। ये घर से निकलबे नहीं करै छै, डाइन घर जोगिन से हमरा नहि। की करतै? जब ये लोग जाए है ना तो फन्ना के बेटी एले हन, पेट लऽ के एले हन। ओहि सब के एक दूसरे टेंशन के अहाँ नहि ली। ओहि सब ए। चीज के लेल हम अपने काफी छी, हमर बहिन ना, अपने ना। कहै छी जे गरोगत होइ छै। हमर भौजाइ करऽ धरऽ मे बड़ नीक छै। सुनू ने, हम गोर लगै छै, हमरा जाय दिना ओतऽ। मत, हम कहै छी नहि लऽ जायब तऽ नहि लऽ जायब, आ जादा दिमाग नहि खराब करू, बुझलियै कि नहि? अच्छा, अहाँ नहि लऽ जायब तऽ हम भाई के फोन करै ए छी, ओतै गाड़ी लऽ भाई के के हमरा लऽ जायब। उसारे दे तऽ टेंगरी हाथ तोड़ि देबै, बुझलियै? एना किया ओहि बेर बजै आयल छल छी? तऽ हमर घड़ी चोरा के चलि गेल। देखियौ, उ देखी सार बहिनोई के चीज रहती तऽ चोर भऽ मांगि के गेलै। ली तऽ एगो अलग बात रही। हमरा कहने रही दीदी के जीजा के घड़ी नीक लगै छै, हम लऽ जाइ छियै। हँ? चुपचाप जाउ, आराम करू। नहि, आ जादा हमरा हमरा बहस हमरा नहि नैहरा पहुँचा दिअ। हम चाहै छी कि अहाँ चाहै छियै कि इहो स्थितिमे अहाँके हम मारू? मारे खाय लए देट रहे है। एहिमे मारऽ के कोन बात छै? सुनू ने, ठंडा दिमाग से सोचियौ ने, हमरा बुझाइए 3-4 टा एते नुकसान भऽ गेलै। हमर ठंडा दिमाग कहियो नहि होय वाला है, बुझलियै? जब तक नीक जकाँ आ भऽ अहाँ नहि जब जब टोकै छियै तऽ हम मूडो हमर ठीक रहे ना तऽ मूड ऑफ कऽ दै छियै। हाय नारायण, हम नहिरा जायब, नहिरा जायब, इएह कहैत कहैत अहाँ जे है ना बच्चा खराब कऽ दै छियै। टेंशन लऽ लऽ के ना ओकरो की हो बीतत हमरा होतै हम बुझाइए हम बुझै छी। जगह जे चेंज कऽ देबै तऽ हमरा नीक जकाँ सब किछु भऽ जेतै। अहाँके की मतलब ई ई घर में भूत प्रेत है, ई जगह खराब है? से कहाँ कहै छियै भूत प्रेत छै, घर तऽ हमर इएह छै, जियऽ के मरऽ के तऽ हमरा एते छै। तो बस यह ठान लियो, जियऽ के है चाहे मरे के है, यहे रहे के है तो यहे रहे के है। ओ हमरा पुतोह के जन्मा सुत हुआ वाला छै। हाँ तऽ जन्मा सुत भऽ जेतै तकरा बाद वह घूमै फिरै ला। कहि देलियो मोगिया, जन्मा जिये सुत के है हेतै चाहे मरे के है तो छठी यहे तठी रहे के है। मना लेबै तकरा चाहे बाद। अहाँके हम मरि जाउ। नहिरा नहिरा नहीं काल कर, बुझली? राख राख जन्मा होतो यहे रहते निके सुखे हाँ, होते। करै छै करै छै। दिमाग खराब करत रहै छी। की निके सुखे होते, हम नीक रहबै तऽ। बतियाबे ने फोन पर हरदम लगल रहै छ। हे लागल रहै छियै तऽ नाता रिश्ता दोस्त महीन छै तऽ फोन नहि करतै। हाँ बेटा बैल है ने डंडोर बांटे छी से वाला बात कर ना। कथी रे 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 कथी कहली? कथी कहबा? ए देखा एगो के नौटंकी देखा, रोज रोज ड्रामा करे है कि हम नहिरा जायब, नहिरा में हमरा बच्चा होत, यहाँ हमर बच्चा खराब हो जाए। शौक से नहीं कहै छियै। शौक से नहीं कहै छियै। शौक से नहीं कहै छियै। कहलियै कि 3-4 टा बच्चा है तऽ नुकसान भऽ गेलै, हिनका तऽ सामने के बात छै। तऽ कहलियै एहि बेर काजो करैमे हमरा दिक्कत होइए, 15 दिन पहिले चलि जैतियै ओतऽ। तऽ एहिमे कोन एते अथी कर झगड़ा करऽ के बात छै? आइ छौड़ा नेने जेतऽ बुझलऽ ना, आ हम जे छै ने पाछा से जे छै हाँ कहलियै भऽ जेतै तऽ पंडीजी से दिन देखबा के हमरा बौआ के दूध के लऽ के चलि अइहत की। हाँ तऽ कथी हेतै तऽ? कहै छै नहि नहि मोटा बहन के अइहक, मोटा बहन के जइहक। ओतबे नहीं बाबू कहै हम नहीं लऽ जाय वाला छै, बुझला कि नहीं? आ होते बच्चा तऽ इहे होते, आ तोरो एहिमे बड़ हाथ रहे है कि जेतै किया नहीं, चढ़ा बढ़ा के रखने छ, बुझला ना? चढ़ा बढ़ा के तू रखने छ, यह कारण होए कि बच्चा पर बच्चा खराब भेल जा रहल है। अच्छा रे बच्चा पर बच्चा जे खराब, कन्या कोनो खराब कहलकै या? खराब। खराब कहलकै या? रे रे चाहे कि अपना ससुराल में होए, अपना सामने में होए। रे अपना सामने में होए। रे 3 गो 4 गो बच्चा मरि गेलौ ना, मरलौ ना, तो तोरा खुशी लगे हा? अरे तऽ हमरा किया खुशी है? खाली जगह चेंज कर दै छी। जगह चेंज केलासँ अगर बच्चा जी जेतै तऽ तोरे वंश के हेतौ ने रौ। हमरा कथी छै बौआ? हम जन्म लिए तू छल तऽ ओ सच- जगह चेंज केला छल की? नहीं। मैं ओ जगह चेंज केलकै छै? रे तऽ तू जन्मल ही तोरा में नहीं कोनो खुटका लगलै। तऽ हमरो बेटा में नहीं कोनो खोटका लगतै, चाहे बेटा हो चाहे बेटी, बुझला कि नहीं? खोटका नहीं लगतै। आ रहते तऽ इहे रहते, आ ज्यादा तू नहीं बजह, बुझला कि नहीं? ई कह ना कि हमरा काम करे पड़त, ई तऽ खाना बनबै नहीं है, हमरे कहत बनो। बाबू हमरा के फेर देखा। मन होइ छै। देखा। एम्हर सुन ना, ए, एहिठाम रहतै ने अब जस लागि जेतौ, बुझली? खर्चा बर्चा सेहो लगतौ। हाँ, तऽ तू सुन खर्चा ना, ओहिठाम जे हेतै ने तऽ बच्चो भऽ जेतै, एको रुपैआ खर्चा नहि लगतौ, आ छठिहार तठिहार हेतै सबटा वएह करतै, सीधे बच्चाके लऽ कऽ चलि अबिहे। हाँ, इएह कंजूसी के कारण तेना होइए। इएह देख, देख, देख। ए, की भेल? दर्द होइए। ओकरे डॉक्टर के फोन करब, बुझा हो गेल। डॉक्टर के कथी फोन करबै? आँय? एहि बेर सार अगर बच्चा के किछु बोलो तऽ काटि देबौ तोरा। लड़ि लऽ, लड़ि लऽ। काटि देबौ निके तोरा। सुखे पहिले हो जा, तकर बाद लड़ो। झला कि नहि? की भेल? दर्द ज्यादा होय है? देखा तू, हम डॉक्टर के बजेने आब छै। देखा, देखा। बजेने, बजेने डॉक्टर।